युगों युगों तक, युगों युगों तक संघर्ष करने के बाद अब जाकर ये शुभ घड़ी आई है। इस मंदिर आंदोलन में तो लाखों लोगों ने अपनी बलि चढ़ाई है, लाखों लोगों ने ये बलि चढ़ाई है। राम के मंदिर के अस्तित्व पर जो प्रश्न चिन्ह लगाते थे, राम सेतु को जो काल्पनिक बताते थे, अपने अस्तित्व के लिए अब वो जूझ रहे हैं। मंदिर निर्माण को रोकने वाले अब राम जी को पूज रहे हैं, अब राम जी को पूज रहे हैं। जय मिथिला, स्वागत कर रहल छी जागू मैथिल में। बता दी जे किछु आदमी के प्रश्न रहे छै जे बजरंग दल और विश्व हिंदू परिषद की छै। बता दी जे राष्ट्र हित के लेल सदैव तत्पर रहे वाला संगठन विश्व हिंदू परिषद व बजरंग दल या आरएसएस कहियो, सब राष्ट्र के लेल सदैव समर्पित रहे वाला संगठन छै। आइ शौर्य जागरण यात्रा निकालल गेल रहे। हालांकि पूरा देश में एकर जे छै से विभिन्न तारीख के निकालल जा रहल छै। 8 तारीख के पटना में सेहो निकालल जेतै, लेकिन एखन बेनीपुर क्षेत्रसँ बेनीपुर अंतर्गत जतेक भी संगठन छै, चाहे विश्व हिंदू परिषद होय, बजरंग दल होय, सब गोटा जे छै से निकालने छलथि आइ शौर्य यात्रा। तऽ हमसब बातचीत करबाक प्रयास करब जे किया ई यात्रा किया निकालल गेलै, एकर की उद्देश्य छलै हन। हमरा सबके बीच एखन सत्यम जी छथि और ई निकालैके, शौर्य जागरण यात्रा निकालैके की उद्देश्य छलै? मुख्य उद्देश्य ई छलै हँ जे अहाँके राम मन्दिरके लेल हमर सबके मतलब बहुत ओहिमे बलिदान छै। हमर समाजके, हिन्दू समाजके मे बहुत बलिदान छै आओर मन्दिर तऽ बनि गेलै, लेकिन हुनकर बलिदानके समाजमे बताबैके लेल, जैसे समाज ई चीज नहि मतलब सोचिके सुति रहै जे चलऽ मन्दिर बनि गेलै तऽ कोनो बात नहि छै। ई चीज हर वक्त याद रहै हमरा समाजमे जे कते हमर समाजके लोकके, हिन्दू समाजके आदमीके खून ओहिमे बहल रहै। वएह चीजके मुख्य रूपसँ प्रदर्शन करके आओर हुनकर शौर्य गाथाके चर्चा करैके लेल हमसब शौर्य जागरण यात्राके आयोजन केने रहियै आओर काफी सफल रहल ई कार्यक्रम। एकटा शब्द हमरा अहाँके बैनर पर मे जे छै से विभिन्न कमेंट के माध्यम से हमरा सबके सेहो आयल हन जे अहाँ सब जे लिखने छियै जिला बेनीपुर, एकर की तात्पर्य छै? एकर तात्पर्य ई छै जे अहाँके संग हमरा सबके संगठनके अनुसार जे छै अहाँके दरभंगाके दू दू जिलामे बाँटल गेलै हँ। आधा जे छै दरभंगाके नक्शा देखबै तऽ अहाँके आधा जिला 8 प्रखंड दरभंगा जिला अपना अंतर्गत रखने छै और 8 या 9 प्रखंड बेनीपुर जिलाके अनुसार दऽ देने छै। एगो जिलामे एते सम्हारि पेनाइ नामुमकिन छै, कियाकि कार्यकर्ताके संख्या ज़्यादा छै। ओहि लए कऽ जे छै से हमर सबके प्रखंडके अलग कयल गेल छै, जिलाके बेनीपुरके जिला घोषित कयल गेलै हँ। चलू, बहुत नीक लागल। हमसब जे छै से महिनाम के माँ काली मंदिर पर मे छी, ऐतिहासिक मंदिर छै। सहयोगी के कहबनि कनि अहाँके ऊपर के दृश्य सब सेहो देखा देता। और ई जे यात्रा निकलल रहे तकर अहाँ सबके विजुअल स्क्रीन पर ओहिना देखाइत हैत। ई यात्रा जे छै से माँ जगदम्बा धाम नवादा से निकलल छलन और नवादा से निकलला के बाद ई मणि बेनीपुर प्रखंड, मणिगाछी प्रखंड के पूरा क्षेत्र के भ्रमण करैत राघोपुर मंदिर पर में किछु देर ओहिठमा रुकि कऽ ओहिठमा जे छै से मानि लिअ ओहिठमा रुकि कऽ आरती भेल रहै, हनुमान जी के आरती भेल रहै और तकरा बाद बहेरा बाजार होइत बेनीपुर होइत एखन हमसब महिनाममे छी। और महिनाममे अहाँ सबके देखाइत हैत जे एहिठमा सब रङ्गके जे छै से व्यक्ति सब मंच लागल छै और मंच पर मे छै से एहिठमा बातचीत भऽ रहल छै और बहुत रास जे छै से व्यक्ति सब एहिठमा छथि, किछु अगलो बगल छथि। हमरा सबके बीच एखन प्रकाश झा प्रचंड जी छथि, लेखक सेहो छथि और एखन विश्व हिंदू परिषद के सदस्य सेहो छथि। हिनका संग हमसब बातचीत करब। केहन रहलै यात्रा? यात्रा हमर सफलतापूर्वक सम्पन्न भेलै हँ और हर ग्रामसँ हमरा सबके सहयोग भेटल हँ। ई बहुत नीक बात छै जे एक युवा, आइ काल्हिके हमर युवा समाज जागृत भऽ रहल छै। कोनो भी राष्ट्रके निर्माणके नींव होइ छै सभ्यता और संस्कृति, और धर्म ओकर आधार छियै, मूलभूत आधार छियै धर्म। और धर्मके प्रति जे हमर युवा जागरूक भऽ रहल छै, ई बहुत खुशीके और हर्षके विषय यऽ। अहाँ देखने हेबै मीडियाके विजुअल अहाँके सब लग आबि रहल एलै हँ, अहाँ अपने खुद मौजूद छलहुँ हँ जे पूरा हमरा समाजके सहयोग भेटल हँ। और एहन तरहके यात्रा विश्व हिन्दू परिषद लोकके जागरूक करै लेल निकालैत रहै छै। आइ राम मन्दिरके निर्माण जे भेलै 500 सालके संघर्ष केलाके बाद भेलै। कोठारी बन्धु अपन बलिदान देलखिन, दुनू भाइ ओहि 92के संगा राम मन्दिरके आन्दोलन मारल गेलखिन। एहिसँ हमरा सबके प्रेरणा भेटै छै, नहि धर्म जे छियै से आधार छियै और हमर जीवनके मूलभूत आधार छियै। एहिके लेल हमेशा हमरा समर्पित रहबाक चाही राष्ट्रके लेल और धर्मके लेल हमरा किछु समय जरूर निकालबाक चाही। सिर्फ जीवन खान खान पान और नौकरी नहि जीवन होइ छै, किछु समय राष्ट्र और धर्मके लेल सेहो निकालबाक चाही। हम आइ काली मन्दिरमे हमसब एतऽ मौजूद छी, माँ काली हिनकर आशीर्वादसँ हमर सबके यात्रा बहुत सफल रहल। अहाँ एकटा कवि सेहो छी, हम चाहब जे किछु रामजी के बारेमे कविताके पाँतिके माध्यमसँ कही। राम ही सभ्यता है, राम ही संस्कृति है, राम ही जीवन है, राम ही प्रकृति है। राम इस दुनिया के कण कण में है, राम इस दुनिया के हर पल हर पल हर क्षण में है। वो मर्यादा पुरुषोत्तम तिरपाल में बैठे थे, उनके मंदिर को रोक कर कुछ लोग बहुत ऐंठे थे। हम कसम राम की खाते थे मंदिर वहाँ बनाने की, सत्य सनातन के वैभव को फिर से वापस लौटाने की। नेताओं ने भी इसमें रोटी को सेका था, कोर्ट में वकील रखकर मंदिर निर्माण को रोका था। लेकिन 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 देखो वक्त ने कैसा करवट बदल लिया, राम मंदिर सुप्रीम कोर्ट ने सुप्रीम फैसला कर दिया। युगों युगों तक, युगों युगों तक संघर्ष करने के बाद अब जाकर ये शुभ घड़ी आई है। इस मंदिर आंदोलन में तो लाखों लोगों ने अपनी बलि चढ़ाई है, लाखों लोगों ने ये बलि चढ़ाई है। राम के मंदिर के अस्तित्व पर जो प्रश्न चिन्ह लगाते थे, राम सेतु को जो काल्पनिक बताते थे, अपने अस्तित्व के लिए अब वो जूझ रहे हैं। मंदिर निर्माण को रोकने वाले अब राम जी को पूज रहे हैं, अब राम जी को पूज रहे हैं। वर्षों का मेरा ये, वर्षों का हमारा ये सपना पूरा होने वाला है। मेरे प्रभु राम का तो भव्य मंदिर बनने वाला है, भव्य मंदिर बनने वाला है। धन्यवाद। बहुत सुंदर लागल प्रकाश जी, प्रकाश झा प्रचंड जी हमरा सबके एकटा बहुत सुंदर कविता सुनेलथि हन। और हमसब चलै छी आगू पंडाल के तरफ, और पंडाल के की नजारा छै, की दृश्य छै, सेहो अहाँ सबके देखेबाक प्रयास करब। राम को भावे जन्म जन्म के।